बाप तो रे मुझे बाप। क्या बोल के यहाँ पे लेके आए थे कि मेरे घर में एसी लगा हुआ है, डोर लगा हुआ है, ये सब क्या है? अरे हमारे गांव में जो यहाँ पे एक भी बेड नहीं है, ये कैसा है तुम्हारा घर? गांव में ऐसे चौकी में मच्छरदानी लगा के सुता है। और एक एसी क्या कूलर भी नहीं यहाँ पे, ना फैन है, कुछ भी नहीं अरे यार है। देखो चारों तरफ खुला, ये खिड़की खुला, तुम दरवाजा मुझसे खुला। झूठ क्यों बोल के लाए, बताओ ना। अच्छा मैं कर दूंगा ना। देखो तुम्हारे पापा के पास जो दहेज वाला पैसा बच गया है ना, अब तो वो हम ही को ना मिलेगा, उससे मैं सब कुछ कर दूंगा, टेंशन तो मत लो। तुमने बोला था मेरे घर पे सब कुछ है। है ना, देखिए पूरा खुला एसी है, इधर पूरा हवा आता है। और ये देखो पलंग है, गांव का पलंग ऐसे होता है। और घर देखिए, ये जो देखते हो तुम्हारे गांव में टाइल्स चिपकाया जाता है, हमारे यहाँ देखो टाइल्स और मार्बल, देखो ये सब देखो, इसी को टाइल्स मार्बल देखो, दिखता है कुछ इसमें, पूरा पैक है। ये टेंशन मत लो। कैसी टाइल्स है? गांव में ऐसा टाइल्स यहाँ पे एक भी खिड़की नहीं, एक भी दरवाजा नहीं है तुम्हारे घर में, मैं अरे, कैसे रहूंगी यहाँ तुमको पे? बोला था ना खुला, तुमको क्या बताया था मैं, जब तुम सोओगे तो तुमको खुला एसी में सुलाएंगे। देखो ये खुला एसी है ना चारों तरफ। अच्छा तुम टेंशन मत करो, तुमको सब कुछ चाहिए ना, बस मैं नू गया और नू 5 मिनट में आया। सब लेके आओगे ना बाबू? हाँ, सब लेके आएंगे, तुमको जो जो चीज चाहिए मैं सब लेके आ रहा हूँ, जा रहा हूँ मैं यहाँ, बस तुम टेंशन मत लो, मैं 5 मिनट में गया और आया। ए जी जल्दी आना। ठीक है, मैं बस नू गया और नू आया। हाँ, कहाँ गए? मैंने पूछा भी नहीं भी बाथरूम कहाँ पे, बहुत जोर से लगी है, बर्दाश्त नहीं हो रहा है, कहाँ जाऊँ? इसी में कर लेती हूँ, कौन सा किसी को पता चलेगा। मम्मी, कितना आराम मिल रहा है। कितना गंदा बदबू आ रहा है। भौजी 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 तू तल है, हम अपने काल ले थी का बर्तन धो दिले। बाप ली बुधाई थी एक देखती कोरी बड़ी भौजी बनल के, लेकिन बोतल में तैन के थी इमरो तुअल थी। बाप रे बोली थी ते नहीं थी, खाली कलिए थी एमे। लेकिन खताल दका मुँह के केना दुनी देखिए केना दुन महकै थी। भात के देखती हूँ ना हो रहा थी तो में तो इनके बोतल थी। बाप ले बाबू की भेल बौआ गे? की भेल? की भेलो? की भेल? की भेलो? की भेल? की भेल? मैया कते लागल गे? और भैया तो ठंडा के हो? तू धरा फिर ली हमरा देखती में बाबू, तू धरा फिर ला नहीं गे, हम तो दूरा पर छी। तोरे लेखा मां कहते देखो हम छू, कहलिए देखो छू, बहुत ही देखो। कोरी बोरी बने देखो ना तुमके तुमके हमने देखो तो करी धरा पे, हम दूरा पे छी। तोरा थुंगे में डर लगे तो हमरा दीवो के में अगले गे? तू हगलू तू हगले तो हम दूरा पर से नहीं हां। नहीं तो हम लोग आप खाली कोरी बोली ना करती हम खाए के लिए। तू हमारा छोड़ ये दे दिए देखो कथी है। देखो ना। मैं नहीं ये धारा फिर निकालो। उल्टे हम की जाने के लिए बाप रे बाप केने तू महके है? बाल्टी बाबा हम बाबूजी के लिए बाल्टी केने तू महके है बहिनी? बाल्टी पोछबो बाल्टी एमे धारा के फिर लैया। ये कनिया के एक दल के में? मुझे क्या पता कौन किया है, मैं तो सोई हुई थी इतनी देर। हां घर में रहै छियै त बाबू तोर क्रिया हम बतबित्ती में ते धारा फिर के लिए त के आले एहिठाम? त भौजी ने हगले हम ने हगले तुए हगलू। तू छाड़ा हम दूरा पर से अइली हन। तू हल्ला कर ले तब भी एलियन हम। अंगना में के तो हमरा हाथों में लाग रहे रे। देखे छै उछाड़ा नहीं तऽ है चल गेल। मुकाओ भैया तो। की बोले की बोले कथी के हल्ला होइ छै? ए तू हगने छै एहिमे। तो पागल उगल बुलारी में तोर के दिमागो सटिया गेलो ना की? तो के हमर है दिमाग में के जे घर में तसला में? हगबे ई बांसबाटी में जाय छी हम लोटा लेके आ गेला। हमरा थमद में आ गेलो। भगा के जे बाहर देला जी मौगी ये हो गेली तू। जब बाबू नहीं हो गेली, हम नहीं हो गेली, तू नहीं हो गेली, तो कौन हो गेली? ये हो गेलो। मैंने नहीं किया है कुछ, मैं तो सोई हुई थी इतनी देर से। कथी बोले हो रे? उ तो नया कन्या छै, अब उ में केना हागले छै? की हो गेलै? बहुते धारा फिर ले। आधा तसला। देखो नी, देखो नी, केना मौका केना एते है, एते फिर नहीं, एते धारा है। उल्टी बोल। इधर आता। बाप रे बाप, पूरा मुंह में देह में लगा दी हमने। बाप रे, बुझाइ छी जेना पोथिया माछ खा के 4 दिन पेट में गुंडो के छोड़े छोड़े के काम होय। बाबा बात बोल। हमरा पूरा यकीन तो बाबू की ये मौगिया हो गेलो। इसमें कुछ भी। हां हां ये छड़ा हगने हगबे हगबे करलखन। बाप रे सच सच बता यार, मेरा उल्टी हो रहा, मुंह में लगा दिया पूरा। काज मछलिया के बुट्टी है ने की रे? तू बैठ के शांति से बैठ, बैठ नहीं तो ये में घुसेड़ देबो तोरा। कथी या कथी है जा, तू कथी बजे छी बीच बीच में मच्छी आ नहीं रही। पोछे तो नहीं खाए, सो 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 पोटिया गिला। ऐसे बात बोल, तुम इसमें किए हो? नहीं किया हम कुछ। नहीं कले है बाबू, ये नहीं कले तो बाहर वाला के आते घर में दोसर देखता गया, दोसर के आते। ले तू करे छी गे, ई ठल्ली चाहिए करे ले हो तो बाबू तू हर हां सब तू के लिए कोई थी, हम बहुत बित्ती में हट गई। कथी लगा देले? तो ई बंटा काका त नहीं आयल छले त ए बोल के ठेरी नहीं अबै थी रे। बोल के ठेरी आयल छले ना की? दया थे हम बाबू, नहीं हम इधर घूमे। दया थे बाबू गाइड पर थी। भाई हमरा साथे दूरा पर बैठल है मचान पर। ओ कोई नहीं होगली, ये होगली। हम चचा पिए। नहीं नहीं ये तू तू मैं इतनी तू देर झूठ से बोल रही सोई है। हुई थी। क्रिया किया कथी छोड़ फल करे है अपने यहाँ पति का सौगंध खा के बोलते तू तू इसमें नहीं आ गया। खा मेरा क्रिया किया, अगर तू नहीं आगा तो मैं मर जाऊंगा। बोल बोल खोल। हाँ ठीक है, मैंने ही किया है। देखली देखली बाप रे बाप। यार तू को तनी हम की जाने के लिए इशारा कहाँ से हम के अरे तो तुमको रे तोरा तो मन है कौन पुतौ हमरा लाके दऽ देलक कि घर में हो गए। घोल हगनी, घोल हगनी। यहाँ से निकल तू सब। काल हो के दिव्या में मुती है। चाहिए बाहर में लेके जाते तुमको यार। तो मुझे नहीं बता के गए थे, मैं इतना तुमको देखी और इतना बाहर सबको बुलाई, कोई नहीं आया तो मैं क्या करती? तो ये मैं हक दिया, बाहर में जाके साइड में हक देता ना उधर। यार तुम हंडी में हक दिया, इसमें खाना बना बहुत अच्छा तोरा ला देनी हुई तो बाबू निकल को आप तोरा बिहान थारी में हक तो पुता किया। हां पुता ना किया किया के बउआ ये सब करने और लगा। ये सब आदमी करने के लगा। भूत हो के रहे के ताई हाँ? होरो हो तो रहा ताई है के एकदम घर बच्चा रह के के काम। हाँ, चुप, चुप चुप एकदम। घर न खरो के रह के ताई, लेकिन घर में ना आदमी के थोथाले बना के रखे के ताई पाखाना। आज तोरा घर में थोथाले रहतियो ना त ई घर अग्नि नहीं रहती। हम शौचालय नहीं बने रहती, एकरा टिकट के लेल पाई दऽ देली, कहली कमा के दे त शौचालय बना देबै। तो टिकट दे भेज देलिए पाई त लेके नहीं आलिए, कन्या ले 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 घर अग्नि लऽ के कपार पर ना दऽ देलक रे गलती तो बाप। हाल थो भैया के। ए बाबा। जे घर में पाखाना नहीं बनले तो कत जती होगे? ए तू नु ना काल ते तुली में हक दे। हां हम आके थम दे। हां जा, जा, की घर जा। ई ढल्ली त आर सिखबै है ओकरा। पैखाना न बनले खाऊ तो कथी करती? आइए अरे बाप देखो अपनी साड़ियों में लगले छे देखियो। हां बाप रे। ले लिया। बाप रे हम अरे जाइ जा तोर भौजी के लेके जा साड़ी तारी में हम जाइ छियै दूरा पर गे। बाप रे बाप देखियो मुंह हाथ धोइला जो ओकरा मुंह कान साफ कर दे बढ़िया से साड़ी तारी जा। अपने पोखरी में नहाय जाय थी, मुंह तिनका दीवो में तैत गेल, नाको में तैत गेल, हाथ में त लागले थी। गे नीक नहीं होतो गे तोरा गान में एते मोर के भोम फूट देतो देखी हम जाय थी पोखरी नहाय। यो रुकू रुकू वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन RMP Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ कमेंट करना नहीं भूलू भाई, और बेल आइकन के भी दबा देबा। नमस्कार।